हम मीनू झा उपस्थित छी पाबनिक पाँचम दिनक कथा लऽ कऽ। दन्त कथा पर आधारित महादेवक परिवारक कथा थिक ई। सुनल जाउ ई पाबनिक पाँचम दिनक कथा। दक्षक यज्ञमे सतीके प्राण त्यागलाक बाद दक्ष प्रजापति हिमालय रूपमे अवतार लेलनि। हुनका 5 कन्या भेलखिन, उमा, पार्वती, गंगा, गौरी आ संध्या। एहि पाँचो कन्याक विवाह बेराबेरी महादेवेसँ भेलनि। उमा हिमालयक पत्नी मनाइनक पहिल पुत्री जखन 5 वर्षक भेली तखनहि महादेवके वर रूपे प्राप्त करबाक कामनासँ तपस्या करबाक हेतु वन विदा भेली। माय मनाइत हुनको उमा कहिके मना केलनि, तथापि ओ चलि गेली, तेँ हुनकर नाम उमा पड़ल। 8 वर्षक भेला पर महादेव हुनक तपस्यासँ प्रसन्न भऽ हुनकासँ विवाह कऽ लेलनि। ई समाचार सुनि मनाइन बताहि जकाँ करऽ लगली जे फूल सनक बेटीके बुढ़बा वर लऽ गेल। ई गीतोमे एहि शब्दके वर्णन अछि। फूल सनक धिया ले बौरहबा एलै हे, ई बर नहिए करबै हे, हिनका फेरी दियौन हे। ई गीतक वर्णन अछि एहि मतलब नचारीमे, महेशवाणीमे। तऽ पार्वती हिमालयके दोसर बेटी पार्वती भेलखिन। हुनका बाढ़ि उमे जकाँ छल। ओहो थोड़बे दिनमे विवाहक योग भऽ गेली। पार्वती एक दिन फूल तोड़य लेल सखी सभक संग कनक शिखर पर गेली। ओतय ओ एक गोट बूढ़ व्यक्तिके देखल, जकरा बड़का बड़का पाकल केश, बड़का बड़का दाँत छल। ओ बसहा पर चढ़ल छथि। पार्वती सखी सभक मनो केला पर ओकरा सभके घर विदा कऽ अपने महादेव संग बसहा पर चढ़ि कऽ चलि गेली। सखी सब घर आबि मनाइनके सब बात कहलखिन। ओ अपन कपार झाँटय पीटय लगली जे हमरा कपारमे की लिखल अछि जे एना एना भऽ जाइत अछि। किन्तु करती की, ओ तऽ हुनकर बेटिए सब छलखिन हेँ, ओहि बुढ़बामे लेपित भेल, तऽ हुनकर तऽ कोनो दोष नहि ओहिमे। जे भऽ गेल से भऽ गेल, आब ओकर कोन उपाय। गंगा हिमालयके तेसर बेटी गंगा भेलखिन। ओहो जखन पैघ भेलखिन तखन एक दिन महादेव भिखारीक रूपमे आबि गंगाके अपन जटामे नुका लेलखिन, नुका कऽ भागि गेला। मनाइन जखन ई बुझलखिन तखन फेर माथ कपार झाँटय पीटय लगली जे ई बुढ़बाक इएह धन्धा छै कि जे हमर बेटी सबके चोरा कऽ लऽ जाइत अछि। तहियासँ गंगा सतत महादेवक जटामे रहऽ लगली। ई छल पाँचम दिनक कथा। आब हम छठम दिनक कथा लऽ कऽ सेहो उपस्थित हैब। ताबत तकके लेल क्षमा चाहब, जे किछु त्रुटि भेल हुए ताहिके लेल धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।